जय मिथिला, जय मैथिली। काल्हि रातिके मैच देखने हैब, अगर नहि देखने छी, जाके हाईलाइट देखू। वएह मैच भेल पूरा। सबसे पहिले सूर्या टॉस जीत के बैटिंग लेलथि, लेकिन जहन पहिलुक ओवर मैक्रोन लऽ के एलथि तऽ पहिलुक ओवर लगै नहि छलनि कि बैटिंग सही निर्णय छलनि हुनकर, कियाकि पहिलुक ओवरमे दू दू गो एज निकललै। तकर बाद दोसर ओवरमे किछु रन एलै, 3 ओवर फेर स्ट्रगल केलथि बैट्समैन, तऽ एना लगै छलै कि डिसीजन गड़बड़ छलनि। तकर बाद अभिषेक शर्मा जे छै रनके वर्षा कऽ देलथि। 2 ओवर ओ बहुत बढ़िया रन बनेलथि। संजू सैमसंग और अभिषेक शर्मा के बीच में 73 रन के पार्टनरशिप भेलनि महज 35 बॉल खेला के। तकर बाद अभिषेक शर्मा गलती शॉट खेला के आउट भऽ गेलथि। तकर बाद एलथि तिलक वर्मा। ओहि समय में लगै छलै रन बनतै, 200 करीब बनतै, बनि जेतै मुश्किल से, कि ओ पिछला मैच में जे छै शतक मारि के गेल छलथि, उएह फॉर्म के फेर रिवर्स केलथि और ओहो से बढ़िया पारी खेलेलथि।